नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। विधिवत रूप में आइ से छठ पूजा शुरू भेल। मुख्य प्रश्न मिथिलांचल सहित मधेश में मनायल जाय वाला 4 दिनी महापावन छठ आइ से धार्मिक विधिपूर्वक शुरू भेल अछि। 4 दिन धरि विभिन्न विधि करैत मनायल जाय वाला छठ आइ से तराई के धनुषा, महोत्तरी, सिरहा, सप्तरी, सुनसरी, मोरंग, सर्लाही, रौतहट आ बारा पर्सा लगायत मिथिलांचल भरि धूमधाम के साथ शुरू भेल अछि। पहिले तराई मधेश के जिला में मात्रे कयल जाय वाला ई छठ पावन अखन देश के संघीय राजधानी काठमांडू सहित देश के प्रमुख शहर पोखरा, नारायणघाट, धरान, इटहरी लगायत स्थान में समेत धूमधाम के साथ कयल जाइत अछि। 4 दिन धरि मनायल जाय वाला ई पावन के पहिल दिन आइ व्रतालु सब नहाय खाय विधि केने छनि। अहिना पावन के दोसर दिन काल्हिखन बुध के खरना कयल जायत। खरना के दिन व्रतालु सब दिन भरि उपवास कर रात के समय में छठ देवता के आगमन के निमंत्रण दैत कुल देवता के पूजा कर आ रात में अरबा अरबान खाए चलन रहल। लागू औषध दुर्व्यसन तथा ओसार पोसार एवं जुआ तास विरुद्ध 2 गो फरक अभियान सफलतापूर्वक सम्पन्न केने में जिला प्रहरी कार्यालय धनुषा के अधिकारी सबके मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह सम्मान केने छनि। जनकपुर धाम के मधेश भवन स्थित मुख्यमंत्री के सरकारी निवास में आयोजित कार्यक्रम में मुख्यमंत्री सिंह धनुषा प्रहरी के प्रमुख एवं प्रहरी उपरीक्षक भुवनेश्वर तिवारी आ वह कार्यालय में कार्यरत प्रहरी नायब उपरीक्षक वरुण कुमार सिंह के खादा ओढ़ाकर सम्मान कयल गेलै। धनुषा प्रहरी सोमदिन जुआ के खाल से 9 लाख से अधिक रकम सहित 39 गोटे के नियंत्रण में लेने छल। क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 6 सखुआ बाजार के सार्वजनिक दलान में जुआ खेल रहल अवस्था में 39 गोटे के प्रहरी नियंत्रण में लेने छल। जुआ खेलाबो व्यक्ति पेशेवर रहल बतियाल गेलै त अहिना धनुषा प्रहरी कार्तिक 11 गते मिनी ट्रक से ओसार पोसार भ रहल अवस्था में 221 किलो 38 ग्राम गांजा सहित एक गोटे के नियंत्रण में लेने छल। मुख्यमंत्री सिंह लागू औषध के कुलत के कारण पूरा पुस्ता जोखिम में रहल कहैत लागू औषध दुर्व्यसन आ ओसार पोसार नियंत्रण अत्यंत आवश्यक रहल जिक्र केलनि। ओ लागू औषध संगे जुआ तास जेहन सामाजिक विकृति रोक धनुषा प्रहरी देखने तदारुकता आ सहारनीय समेत रहल उल्लेख केलनि। लागू औषध के प्रयोग आ कारोबार, सीमा पार तस्करी, जुआ तास, धनमाल के चोरी आदि नियंत्रण राज्य संयंत्र के नियमित काज भेलो पो एहिमे थप चाख एवं तीव्रता जरूरी रहल उल्लेख करैत धनुषा प्रहरी एहि कार्य में संलग्न गिरोह पहचान करैत कानून के दायरा में अन्य कार्य उपलब्धिमूलक रहल कहैत मुख्यमंत्री सिंह अपराध नियंत्रण, न्यूनीकरण तथा निर्मूल कर कार्य में सुरक्षा निकाय के प्रभावकारी बनाब प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल स्पष्ट केलनि। ओ लागू औषध दुर्व्यसन तथा ओसार पोसार रोक सीमावर्तीय भारतीय राज्य के सुरक्षा अधिकारी सब संग गंभीर छलफल करैत ठोस रणनीति आ कार्यनीति तय करब जिक्र केलनि। अहिना सम्मानित भेल धनुषा के प्रहरी प्रमुख एवं उपरीक्षक भुवनेश्वर तिवारी अपराध नियंत्रण कर प्रहरी के कार्यप्रति प्रदेश सरकार देने सम्मान से अपने सबके उत्साहित केने आ एहिसँ अपराध विरुद्ध थप क्रियाशील बन प्रेरणा समेत भेटल जानकारी देलनि। सराही के पोखरि में डूबल कार से 2 गोटे के लाश निकालल गेल अछि। ईश्वरपुर नगरपालिका वडा नंबर 2 मियाँखोर स्थित पोखरि में बैलबास से महोत्तरी के गौशाला देश जा रहल लू 2 च 6758 नंबर के कार मंगल दिन भिनसर पोखरि में डूबल छल, जाहिमे सवार 3 गोटे मध्य महोत्तरी के गौशाला नगरपालिका वडा नंबर 2 रहनिहार 31 वर्षक जनक यादव सकुशल ओतऽ निकलल छलनि। गौशाला नगरपालिका 10 के अंदाजी 37-38 वर्षक कार चालक सुरेश महतो आ सोनमा गाउँपालिका 8 के 37 वर्षक रमाकांत ठाकुर मृत अवस्था में भेटल जिला प्रहरी कार्यालय सर्लाही द्वारा जानकारी कराओल गेल अछि। कार अनियंत्रित भऽ कऽ सड़क कात में रहल सरस्वती उच्च माध्यमिक विद्यालय के पोखरि में डूबल स्थानीय सब द्वारा जानकारी कराओल गेल अछि। दियाबाती तिहार के विदा के बाद आइ से सरकारी कार्यालय सब खुजल अछि। तिहार के विदा भाईटीका के प्राप्त भ धरि रहला से आइ से मात्रे सरकारी कार्यालय सब खुजल अछि। साथे आइ से सरकारी कार्यालय खुलल समय समेत 1 घंटा छोट कयल गेलै। संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय के अनुसार जाड़ के समय में दिन छोट भेलासँ कार्यालय खोज समय छोट कयल गेलै। गत बृहस्पति दिन कार्तिक 15 गते से सरकारी कार्यालय के समय 1 घंटा छोट कयल गेल पर तिहार विदा पड़ला के कारण से आइ से सरकारी कार्यालय से भिनसर 10 बजे से लऽ कऽ 4 बजे धरि मात्रे खुलत जानकारी कराओल गेल अछि। चीन प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के भ्रमण के निमंत्रण देने अछि। चीनिया प्रधानमंत्री ली च्यांग प्रधानमंत्री ओली के संबोधन करते लिखने पत्र में दिसंबर 2 से लऽ कऽ 6 तारीख धरि चीन भ्रमण के औपचारिक निमंत्रण देने। एक हफ्ता पहिने नेपाल स्थित चीनिया दूतावास अधिकारी परराष्ट्र मंत्रालय मार्फत देने निमंत्रण में प्रधानमंत्री कार्यालय पहुँचल छल। यद्यपि प्रधानमंत्री ओली एहि के जवाफ अखन नहि देने छथि। संयुक्त राष्ट्र संघ के महासभा में सहभागी होब अमेरिका पहुँचल समय प्रधानमंत्री ओली आ चीनिया विदेश मंत्री वांग यी बीच असोज 11 गते न्यूयॉर्क में भेट भेल छल। उक्त भेट में वांग नवंबर के अंतिम या दिसंबर के शुरू हप्ता में भ्रमण कर जहन प्रधानमंत्री ओली के निमंत्रण देने छलनि। वह अनुसार चीन से निमंत्रण आयल आ एहि संबंध में जल्दी निर्णय हैत बालुवाटार स्रोत द्वारा जानकारी कराओल गेल अछि। परराष्ट्र मंत्री आरजू राणा देउवा प्रधानमंत्री ओली के भारत भ्रमण के समेत कोशिश कर रहल छनि। प्रधानमंत्री ओली आ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बीच समेत अमेरिका में भेंटघाट कयल गेल छल। वएह समय नेपाल के दिस भारतीय प्रधानमंत्री मोदी के सेहो नेपाल भ्रमण के निमंत्रण देल गेल छल। भारतीय पक्ष प्रधानमंत्री ओली के बजाब विषय में अखन मौन रहल अछि। नेकपा एमाले अध्यक्ष ओली असार 30 गते प्रधानमंत्री नियुक्त भेल छलनि। प्रधानमंत्री नियुक्त भेलाक बाद ओली पड़ोसी राष्ट्र भारत आ चीन भ्रमण में अखन धरि नहि गेल छनि। एहिसँ पहिने प्रधानमंत्री भेल बाद ओली के पहिल बेर चीन भ्रमण के औपचारिक निमंत्रण देने अछि। सहकारी प्रकरण में नियंत्रण में रहल रासोपा सभापति रवि लामिछाने के समर्थन में पोखरा में प्रदर्शन कयल गेल अछि। लामिछाने के म्याद थप के लेल जिला अदालत कास्की में उपस्थित कराबऽ लामिछाने के समर्थक सब पोखरा में प्रदर्शन केने अछि। प्रदर्शन के क्रम में प्रदर्शनकारी सब निषेधित क्षेत्र तोड़ खोजने में प्रहरी हस्तक्षेप केने छल। एहि क्रम में प्रहरी किछु राउंड आंसू गैस समेत प्रहार केने आ किछु प्रदर्शनकारी के नियंत्रण में सेहो लेने अछि। लामिछाने के राजनीतिक प्रतिशोध के आधार में नियंत्रण में लेल गेल रासोपा के आरोप रहल अछि। लामिछाने पकड़ायल विरोध में ऐक्यबद्ध रह आह्वान करते रासोपा निरंतर प्रदर्शन करैत आयल अछि त कास्की प्रहरी लामिछाने के सहकारी ठगी, संगठित अपराध आ संपत्ति शुद्धिकरण लगायत में अनुसंधान कर कहैत म्याद थपि कऽ अनुसंधान कर रहल अछि। कास्की में बयान सम्पन्न भेल संगे लामिछाने के रूपन्देही लऽ जाय प्रहरी के तैयारी समेत देखल गेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री प्रदीप पौडेल राजविराज में राम राजा प्रसाद सिंह स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के संरचना निर्माण के कार्य जल्दी शुरू हैत जानकारी देने छनि। राम राजा प्रसाद सिंह स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के प्रस्तावित निर्माण स्थल राजविराज 10 बिरौला में मंगल दिन जगह निरीक्षण पश्चात मंत्री पौडेल देश के गौरव के रूप में राम राजा प्रतिष्ठान के विकास कर सोच के साथ सरकार आगा बढ़ल जिक्र केलनि। वातावरणीय प्रभाव मूल्यांकन स्वास्थ्य मंत्रालय से वन मंत्रालय में गेल आ एतऽ से पास भेलाक बाद पूर्वाधार निर्माण के टेंडर जल्दीए प्रतिष्ठान निर्माण के कार्य आगा बढ़त मंत्री पौडेल के कहब रहल छल। रामराजा प्रतिष्ठान पूर्वाधार तैयारी विकास समिति के अध्यक्ष डाक्टर पशुपति चौधरी सरकार एहि वर्ष रामराजा प्रतिष्ठान निर्माण के लेल 40 करोड़ रुपैया बजेट छुटिएने संगे एहि वर्ष भीतर प्रतिष्ठान के संरचना निर्माण कार्य के टेंडर समेत शुरू हैत जानकारी देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। तिहार के बाद खुलल बाजार में भेल पहिल कारोबार दिन में आई सोन के दाम घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार मंगल दिन छापावार सोन के दाम तोला के 1,68,200 रुपया कायम भेल अछि। तिहार से पहिने कारोबार अर्थात कार्तिक 15 गते सोन के दाम तोला के 1,71,000 रुपया रहल छल, जे अखन धरि के सबसे बेसी महग भेला से तिहार के बाद पहिल कारोबार भेल में छापावार सोन के दाम तोला के 2,800 रुपया से घटल अछि। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। कार्तिक 15 गते तोला के 2090 में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन घटि कऽ 2030 रुपया में कारोबार भऽ रहल महासंघ जानकारी देने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।